दीदी आगे कते लेट भऽ गेली खाना बनबऽ में से नहीं जाए चौरिये में लेट भऽ जाइ है कते हम घास करऽ पर रही छी से ये घरे कोई नहीं छियै बाप रे बा बजबै छियै तऽ काल से इशारा पिसारा तऽ नहि देखै छियै ये खाना बनबऽ पर ध्यान देने छियै आहियै हाँ आते रात के कतऽ घूमै छी अहाँ जा कोनो मौगी मुरार छी जे घरमे घोघ तन करहु कनिका बाहर भीतर करऽ गेली तऽ आबि गेली यौ एकटा बात कहू कथी अहाँके जे बाबू हब ने एक नंबर के मक्खी चूस हब ओहि दिन आब 100 रुपया मंगली पैसा से नहीं देलक 100 रुपैआ कहन एकरा दऽ दैहे हमरा सबके तऽ एहि पपनी मे ने सट दैया दूगो ढौआ आइए तऽ अहाँ ओकर बेटा छी हम तऽ पड़ोसिया के पुतौथिन पैसा मंगली ओही दुआरे नहि देलक पड़ोसिया छै बेटा के नहि दैहे तऽ पड़ोसिया के केना देतै बुढ़वा बुढ़वा हमरा नहीं सोहाई हब लेकिन कहै छियै आलू प्याज जकाँ सोहि देबै हमरा तऽ बसे नहि चलऽ दैहे बाते नहि हमर करै है ताहि दुआरे हमर मौगी कनिका समझदार रहितै तब ई बुढ़वा के टीरी पीसी हम सीधा कऽ दितियै। आइए अहाँके घरवाली समझदार नहीं है? कहाँ है समझदार, दिन राति लड़ैया हमरा संगे। देखत नहीं एहन बात बाजे त टांग पर टांग धऽ के चीर देत। छोड़ू, हमरा संगे मुँह नहि लगा। दैया गए हे भगवान, हमरा घर में तो सबके ताले बेताल है। अंसा ये अंसा केकरो घर में टांग नहीं आ रही है, सीधे उड़ल फिरे। कथी भेलिए भौजी, कते काई काई करै छी? हम काई काई करै छियै? आय केकरो सुरता रहै हब? बाबू देखियौ त दिन गरे गेलै बाजार आ राति भऽ गेलै, अखन तक ला नहीं अयलै या। तऽ केकरा कहै छी? जाउ ने अहाँ भैया के बजा के आउ ने, कहियो ने रास्ता में देखऽ लागी कतौ हेरा गेलै कि कथी भऽ गेलै। भैया कतऽ है से बुझल है? कतऽ? उहे पूछै छी कतऽ है तब ने जेबी कहला। जाउ ने टोला में देखियौ गा ने केकरो ओइला हेतै गपास्टिंग करैत। तऽ कतऽ जइयै हम खोजऽ? जाउ ने, जाउ ने, देखियौ ने केकरो घर होतै ढिमकी ओइला। सब दिन खोजी जाय पड़ी ओकरा। घरे केकरो सुरता है से कोनो काम पर ओने खोज खोज के काम करबाबऽ पड़ी की। हाँ लडुआ भैया, लडुआ भैया हौ, मरि गेली बुझाइ ककरो घरे जा। लडुआ भैया हमर कंठ फाट हल्ला करते करते। हम सब तऽ ढेरी के ढेरी आम सोहै छलियै। हे हे बौआ, लेकिन अहाँ जे काम कऽ देथिन तऽ हमरा बड नीक लगी है। बैठल बैठल नहि निमन लगैत रहैया भैया। बुझलियै? हाँ। आइ हौ। कथी? तू ओकरा जोरे चक्कर चलबै छ? ए केहन बात बजै छ गाय? हाँ तऽ कथी कथी लए करै छ? राति बिराति एहन बात नहि बाज, अखन तक टोलबैया सुनतै तऽ कथी कहतै? तऽ राति बिराति के तो उड़ि केला जाइ छ? ओना केला बजै छी तो गाय? केला नहि बजती हौ? बाबू गेल है के बाजार, राति भऽ गेलै अखन तक नहि आयल है, जाहो ने ताकबै ने। के तऽ बुढ़बा के हम ठिका लेने छियै गाय। आँय साँझ पर है तऽ उड़ि उड़ि मारै ही। हे हे दुनू प्राणी हमरा घरे नहीं ना लड़। भौजी कहि दै छी लोल पकड़ के चीर देब। आ एते ना केला हमरा घरे लड़ी छियै? हे अपना में बात होई अहूँ, लेकिन धर लगै छी लोग करू। जाहो ने। के कहलकौ? तोरा ताक के हम ठिका उठेने छियै हैं? हाँ यत के कहलकौ तोरा ताकला से? भौजी कहलक ये जाहो ना लेट भ गेल एटरे टा। तोरा भौजी कहै ना खाऊ तो फूकै हो, बिना बुढ़वा के ओकरा मन नहीं लगै है कि जान गेलै कथी भ गेलै। हम जे कहबै जाइ छी बाजार तऽ हमरा नहीं जाय देती, आ एतरे टा के गोर लग खुटर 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 निकलि जतै बपौटी पर। ओहो तेहने एक नंबर के भन्ने कतू कोनो पानि में घुरिक जेती। की कहू भौजी, निमन से पेट के बात बतियाइ ले आबै छै कि बीच हमर बाबुए भतवा भऽ ए ओते सफाई नहीं दियौ, बाबू बहिना के डांट दियौ, कोनो भेलू तऽ है है ना। बहिन ने डटतै तऽ के यहाँ डटब? हम कैला डांटब अहाँ के से? जहाँ न हाउ। कैला नहीं जेबे। तो पछे पछे केना आबै छह? ई जा तऽ ओएह ने बात कहा कर। मुँहे तोड़ि देतै बेसी जकरा जबान चलऽ लगलै से। हमर जबान चली है। घोटि भौजी। जतै हमरा, घोटि जतै। कथी हम तोरा अजगर देखाइ छियै? तऽ तो कैला एना हमरा डटैत रहै छै गाय? भैया छियौ ना। तऽ भैया छौ तऽ भैया वाला काज तऽ कर ल। तऽ कथी हम भौजी वाला काम करै छियै? कथी भेलियै काई बाबू अइलै? तोरा बाबू पर कैला लागल हौ? देखै छै मर के वाला उड़ि मारै है। आँय? आँय अइ? हाँ। तखन तकला नहि गेल छलियै या? कैला जेबे, कैला बाव के आगा पाछा करबे? खाना पीना बनो खो पी, अपने बुढ़ा मरैत जरैत 12 बजे अबै 2 बजे, कोनो मतलब नहीं। देखली? कैला नहीं मतलब है? आँय हमरा तऽ यहाँ से कोनो मतलब नहीं है। बाबू रही घर में, घर में रही सुतल पड़ल तऽ हमरा बुझाइत रहे से एकटा मरद है। आ यहाँ कथी हम तोरा मौकी बुझाइ छियै? नहीं। भछिया ही केहन अरे कोर मरद मचे गाय? आँय साँय छियौ, साँय मरद छियौ। तऽ मरद वाला काम कहाँ करै छी? आँय मौगी जी का तऽ लचक पचक हबै यहाँ में। हाँ खाली टोला में के है के ककर कनिया केहन है सब जैती पूछ फदका तऽ करे। जाउ नहि, जाउ नहि, तो जाइ छै दोसर के बर देखऽ ला, केहन है लड़का, केहन है लड़का, तऽ हम नहि जाउ कनिया देखऽ? हे अभी तऽ लड़ऽ के टाइम नहीं जेबे जो गई दैया गई कोनो गुंडा लग जैते पाछा पड़ जैते नहीं जाइबे नहीं जो पाछा पड़ जा भने फूट जाना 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 देखली यह बात है कुछ बुढ़ौरा मारबो नहीं करतै हमरा मार की औतै खाना बनल है बनबै छी जाउ ना खाना पर पड़ल हब मरकी वाला का जाओ रास्ते में मियाँ राइसे देबे हमरा मौगी छोड़ जोरे बतियात रही तखन ना भूख नहीं लगे आ घर आबे त चटसानी भूख लग जा कोरही बा कहाँ के खाली रहती उ रसीली भौजी जुड़ल बतियाइत बाप साहब मरकी वाला रात तक नहीं आवा तब ये निशा बाबू रे परमे हाँ लडुआ भैया देखली हमरा बाप के नहीं हम तो झाड़ा फिरत रहलिया तोरी के देखे ना झाड़ा फेरा मर के वाला कथा मर जाई है गेले साँझे गेले कक दिन गरे बाजार गेले अखन तक नहीं एलिए से सब दिन एना करी ह से बिना डरा के एक दिन सामान छीन लन तब एना नहीं करता कथी मतलब अबै है तो ओकरा डरा देबै आ हाँ। सामान छीन लेबै तऽ डर भऽ जेतै ने हाँ हाँ भाई रे भाई रे बड़का बात कहले तहूँ चल हमरा जरे ल ठीक है आ दुनू गोरा मिल कऽ डरा दे हाँ। आ कखन तो बुढ़वा के जाय के नहि मन होतै यार हाँ ठीक है चल ई सार मिल वाला जे एना नहीं लेट करते तो हम सवेरे घरे पी गेल रहतियै सब दिन लेट करे है मिल वाला आ घरे जाइ छी तऽ पुतौआ नौ रंग के बात कहे आब की करू आब मिलो पर नहीं काम करेबै तऽ ओहो टेंशने भऽ जाइ है ताहि दुआरे लेट सेट काम करा के घरे जाइ छियै आ एगो बेटा है सार निकम्बा है बाजारो कहली जाइला तऽ कोनो सामानो नहीं भेल खरीदल आब की करू सब चीज अपने घर में करऽ पड़े है कोई नहीं दिखाई क्या हमर मुंह बांध के भाग गेलै सामान लग के 5,000 के सामान छलै सब लग के भाग गेलै ई तो ओढ़नी अंथा के जेना बुझाइ है ए अच्छा ठीक है कोनो बात नहीं चल बेटा हमहूँ घर ही अबै छियो हगना काका हगना काका के है काका नहीं आयल बाजार से कहाँ आयल है बाजार से उम्हरे है कथी भेलियै से नहीं हम कहले चलि आयल होते हम बुढ़बा के देन छलियै कुछ सामान और आनि देला ताहि दुआरे आइए अहाँ अपना मोतारि के भौजाई के नहीं कह सकै छी सामान कीन के आनि दिअ लागे एक तऽ हमरा बुढ़बा के नहि टटन गोर हाथ है कतऽ कतऽ होती टल है ताहि दुआरे लेट भऽ जाइ की ओ जाइ छलै तऽ रास्ता में देखली तऽ दऽ देलियै हम कहलियै जेबे करे काका तऽ दऽ दै छी सब कोई गांव के आदमी सब तेहने अपन आब काम सामान गेलै सामान आब गेलै नहीं है सामान कथी भेल बाबू कथी भेलै आबै छली तऽ पेड़ा में सामान चोरी भऽ गेलै के मार गेल गुंडा मार गेल हाँ गुंडा लागि गेलै काका हमर सामान हे तै कोन आदमी छा गुंडा हमरे सामान लेते खाली कि तोरे सामान लके गेलौ आयो केना के तू एना कऽ देला हम 2000 रुपया देने छलियै ताहिमे आ तऽ हमरा 3,000 के सामान छलै ने आ ई के चोरी केलकै से हमरा पता है बाबू से बात छोड़ू ना अहाँ के बेटा नहीं मिलले रास्ता में बेटा मिललै उ तऽ खोजऽ गेल छलैया यहाँ के बेटा गेल छलै खोजला ने हाँ ई ओढ़नी के करे अंसा के हाँ अनसा के ओढ़नी है आबत ह सार के नहीं गर्दा गर्दा उड़ा देलियै तो हमरो नाम ने हगना खाली आबत ह ओकरा घर में एगो बात कहियो भाई हाँ कहा ना ई लऽ कऽ तू अपना घरे चलि जो अच्छा ठीक है काल्हि खुमा भेटी हाँ अखनी जाइ छै बुढ़वा के तेहन तेहन बात कहै छी ने जे अपने माँ बाजार जेनाइ छोड़ि दे हाँ कहबो करी जो चोर चोर चोरी भेलै हे हे सिन्हा चोरी भेलै जा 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 भाग गेलै भाग गेलै भाग गेलै चोरबा कानक बाली लका भाग गेलै चोरबा कानक बाली लका भाग गेलै जाओ बाबू केहन छी हमरा तऽ विश्वास छली से अहाँ मरद छी आ केना सामान ओते चोरी हे! करबै आ जे घर में एगो बरद के पाल के रखने छ से सार निकम्बा के कानक अपने नहि बाली जाय दै लका भाग गेल आबि गेला हँ हाँ आबि गेलियै सामान कहाँ सामान कहाँ सामान की कहियो बौआ हाँ। सामाने चोरी भऽ गेलै तो छोया करत एहने भने चोरा लेलका ये कहाँ हाँ? गुंडा छलियै पड़ि गेल अच्छा छलै। गुंडा पर हम तो छोड़ दीतिए जर जबान कहता यहन हट्ठा कट्ठा बेटा है बेटा के छोड़ देते आ कुर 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 दौड़ते बाजार में यार ऐसे देते हन बाप के चुप ना जान बच गेलै उएह बहुते जान है। कथी बसते ये तो हेबे करी एक नंबर के कहुना बेटा के आगा बढ़ने देबा चाहे है। 5 गो रुपया ला सपना लगा दे है तऽ भने चोरा लेलकै। सामान की भेलै? सामान लाबऽ या। हमरा तऽ आब बड़ मान टेंशन कहै भऽ छी गेल। चोरी भऽ गेलै तऽ आब हम कतऽ से लऽ कऽ कान पकड़ के उठ बस कर जे आइ दिन से नहीं जेबे हम मार्केट, बेटा के पठाई कह बोला। अच्छा ठीक है, हम कान पकड़ के उठ बैठ करबे। हाँ कर। आ पहले बौआ रे। हाँ। ई बोल तो तोर ओढ़नी कहाँ? मिसिंग हेरा गेलै। या ले आ तोरा फिशिंग करै छी। गए दैया गए, कतऽ भेटल तोरा? कतऽ भेटलै गा? हाँ? जे चोरबा छलै हमरा पछा पड़ल हाँ? से चोरबा हमरा मुँह में ओढ़नी बान्हि देलकै। ये उड़िया गेलै छलियै हम बाजार में, दौड़ बाजार कहै छियै तोरे ताकै लए गेल छलियै ने। हाँ। तऽ तकै छलियै तऽ हवा बहलै पुरबा पछिया के उड़िया गेलै एना कऽ ये। के बेर लहरा गेलै। हाँ, जे जे कोई की हवा नहीं बहै छलै। तोरा गई के मतलब हवा हवा बहै तार के। हटा ना, मार देबा तोरा। के रे? के निकल के तोरा चोरी करे ले? मार ला। छोड़ दियौ ने, कैला मारै छी ओकरा? तोरा नहीं पता है के चोरी केलकै से? के? सार मुंह ओढ़ी लऽ के बान्हि देलकै आ सब सामान चोरी के भागि गेलै। हमरा तऽ भाग तेज छलै, हम अंशा के ओढ़नी चिन्ह गेलियै, ताहि दुआरे ई चोरी करलकै? हाँ ई चोरी केलकै। हाँ तऽ कोढ़ीबा के हम दाँत तोड़ि दै छियै। हाँ? बेसी भौजाइ सब लग जाके हाँ ही करते रहै छी ने, माँ सबके लाइक नहि हम छोड़। निकम्मा है निकम्मा, कहै छी आइ सुधारते काल्हि सुधारते, लेकिन कहियो नहि सुधरे। कथी तो हमरा ढौआ नहि दै छै? हमरो शक लगे नवका नवका ओढ़नी ओढ़ती यार सब वाला लेना बहिन के दुनू भाई बहिन मिल के ओढ़ना। ए सार शौक से कभी तो हट वो कर ना, मर्द वाला अथी ला ना, कैला मोगी वाला चाल रखे छा। कथी है मर्द में? कोनो मर्द नहीं छी से? कथी के मर्द? चोर चोरी कर भाई वाला ने मारना। ये हम अपना मन से थोड़बे केलिए। तऽ केकरा मन से? वएह झुमकी के भाई कहलक हमरा जे ओ तो ओकरा डेरा दह बुढ़बा के। हाय। डेरा दे। चोरी पकड़ा गेलै ना तऽ हमरा भाई के मार तो के पेना कि ने? ओ तऽ नहि, हमर सामान लेबा, हम घर जाइ छियै झगड़ा करने आबे तब से रामलीला। हाँ 2000 केकरो छलेगा। सामान का हो? हे ओरा कला तो नहीं छै। ए। तो देखता सामान का हो? सामान। हाँ कतऽ धलियै? चल ओकरे भाई ल गेलै या ओकरा अंगना में धऽ देलिया। साफ सामान लाइब दे। अपना घर में लगावल हो। केना फेकै छौ, हमरो भी लागि जीती के। लगलो तऽ नहीं ने, खाली बिखे हो गेलै छ पॉइजन कह के जगह घरे। अतऽ के बता सकै छी भाई के केना नहि समझाबै छै? चोरी करऽ ला सिखबै हमरा घर वाला के। हे ज्यादा नहीं बोलू। हे कथी? तक छ, जा सामान लके आबऽ गे। गई माँ के हम नहीं जेबै या। कहि जा। बीच में पातर पड़े, हमरा डर लगे। जाउ ने एना अपने कहि दैया के गई। पेला देबै ने। जाइ छी। दुनू साहेब एके रंग के भऽ गेल।